बुझाओ चाहे कुछो हमरा कोन मतलब है मतलब राखी के न है ओकर बेटा ते अमेरिका से लंदन से आ सोना के फरकी पर लगे जा बुढ़वा के हाँ बस एहिमे बुढ़बा के कोन गलती है अरे बा बुढ़वा के नहीं गलती उ तो मर गेलै लेकिन गलती कइने बुढ़िया ना कोई नहीं हमारा गदैया गए हम सब कथी भेलु काकी गे बौआ के बाबू कतऽ गेलो तोहर कैला कथी भेलु से गे काका दुनिया से चलि गेलो गे मर गेलो काका कतौ बाबू मर गेलौ गांव में केकरा नहीं पता हो सबके पता हो लेकिन तोरा घरे कोई नहीं जैतौ गे बौआ के बाप कतौ गे कह जल्दी सगे हमर माय बाबू खा के गेले खेत ला गे बौआ के कोई नहीं जाय हमरा घरे आबि के नौटंकी नहीं कर जोइ ले ये एकटा बात कहै छियै बुढ़बा लेकिन बड नीक छलै चोरा चोरा के सबके हेल्प करै छलियै हाँ तऽ बुढ़बा सबके मदद करै छलैया आ बुढ़िया पाछा से सीना तान के लाठी लऽ के अबै छलैया लड़े लागी से नहीं देखै छलियै अहाँ सब बुढ़िए के बुरा क्रम के नतीजा है जे बुढ़वा मर गेलै अभी तक बेटो नहीं अली अभी तक अंशा हमरा कहलक या ओकरा बेटा के कोन नहीं काम है ऑफिस में पड़ि गेल नहीं अतै नहीं अतै आबू अमेरिका से ऑफिस में का काम छोड़ के अइलै अइतै कथी कर एकटा बात तो बुढ़वा के आगि के देतै ये जब बेटा सब नहीं एतै तब बुढ़िया अपने देतै या के देतै कोई दुख हमरा से नहीं हम मतलब रो बौआ रो रो बेटा रो बेटा कोई नहीं मदद करैया ए के तोरा मदद करतौ तू आदमी से कते घृणा करै छलिया याद करतौ किनका तते हवा चलै है काकी कतऽ जाइ छी गे बाजार जाइ छी बाजार कोनो मतलब हा आँय हमरा लादि कऽ लऽ जेबे केहन सब भऽ गेलै रौ आइ गे हम कथी कहि देलहुँ हन बात तो हमरा टोकबे कैला टोके देलियौ तो कोन बड़का बात भऽ गेलै बड़का बात नहि बहुते बड़का बात भेल तोहर अपन हैसियत देख हमर देख ए हैसियत वाला बात तऽ कथी आँय हमर बेटा के देखता एगो बेटा लंदन रहैया बेटा पुतोह एगो बेटा पुतोह अमेरिका रहैया हम हाई क्वालिटी के हाई ब्रांड के परिवार है हमर आ तोहर लो गली गली कुत्ता जकाँ छिचियाइ छी आ बड़का आदमी के देखली तऽ सीधा काकी काकी करऽ लगली देख काकी तोरा हम क्वालिटी देखी नहीं टोकलू हँ तोरा इज्जत करै छियौ माय समान छै ताहि दुआरे टोकलू हँ बस इज्जत केनाइ तोरा सबके धर्म हो रहि गेलै बात माय कह के अधिकार तोहर नहीं हमर बेटा के हुआ चाहिए हमर बेटा कहते तऽ छजतै कहले तऽ एगो लंदन रहिए बेटा पुतोह आ एगो बेटा पुतोह अमेरिका रही अरे पारे गली के कुत्ता जकाँ नर्रा जकाँ बौआइत हमरा आंटी my no गलती भऽ गेल हमरा से हम बिसरि गेलियै हाँ कि हम एकटा अमीर आ घमंडी आदमी के टोकलियै ए ककरा कहले घमंडी रा मारबो कान के जड़ में छौड़ा नानी याद दिला देबो हाँ तो जे छे से अपना लग में छे हमरा दिन से टोकराई बंद कर कतौ जाइ छी मार्केट तार्केट जाइ छी तऽ पक पक तो निकाल कर ऐसा निकाल रो बेटा रो रो बेटा सब बिसरि जो गोर लगै छियौ हमरा बुढ़बा बहु नहि अकेले घर में मरल पड़ल अखनी बेटा मदद कर मदद कर खाके तोरा सन आदमी के मदद करतौ गै बौआ गै बौआ गै बौआ गै गोर पकड़ै छियौ गै गै चल हमरा बुढ़बा के शरीर देख दही गै गे बौआ गे बौआ गे बौआ बेटी दाखिल छै बेटी बेटी चल हमरा घरे गै काकी ओहि दिन जब काका हमरा कोदारि दऽ देलकै तऽ अहाँ कथी कहने रही याद करू तऽ अगै लाज नहि होइ हो एको रत्ती आँय केहन के अथी बहुत छै तो गाय निर्लज्जिया कही के बुढ़वा से ठक ठक तो कोदारि लेले हँ अय काकी कोदारि के थोड़ा के ना हम खा लेब तऽ खाय के छल मुँह लागल बजबे तो आँय ठोंठ पकड़ के चाय भी देबो से कहि दै छी अय काकी अहाँके हमरा से काम नहीं लागत कहियो तोरा से कथी के काम गाय हर एक चीज हम घर में रखने छी हमर बेटा अमेरिका रहैया हमर बेटा पुतहु लंदन रहैया हाँ जहिया जब कोनो काम पड़त ना पड़तै तहिया ई हे बात कहब। बेसी ने बा तोरा से कोन काम आँय छुच्छा के के पुच्छा एते सुंदर कोदार के लेरहा देलकै या बज्जर खसतो मुंह में अहाँके बेसी घमंड मारो कोदार हम काटे देबो हम आँय। लाइ दिन सरेला मंगला बुढ़बा बेसी घमंड भऽ गेल है ने अहाँके घमंड एक दिन टूटत देखियौ ने अहाँ हे गोर लगै छियौ बेटी नहि सब चीज बिसरि जाओ चलू अपना घरे हम बड़ गलती केने केना बिसरि जाओ सब चीज केना आय नेब ढारी झूठे के अभी था गा कोई नहीं सहारा गा बाबू आगे बेटी गई ए कनिया ये चला हमरा घरे कनिया चल हट मैं यहाँ पे बैठी हूँ मेरे को बहुत काम है बुझै छियै है कचे त बाबू दादा करै छी याद करियौ त ओहि दिना जे दालि लगेलियै किनका अहाँ घरे से त आगे देखो त गले मोटकी दम धुसरी आय के है? अपन औकात नहीं देखै छै जे हम काकी? तो तो कैले दालि उठा कऽ अनले हँ हमरा घर से पूरे डिब्बा खाली कऽ देले तो नहीं काकी एक के बुना ये के मना तो लेबी कैला गाय तोरा जकाँ एनी ओनी के फुट फाट पका लै छी हमरा दालि छल पॉलिश लागल आय सठि गेल छलियै नहि तऽ तऽ सठि गेल छलौ तऽ हमरे साँय हमरे बेटा तोरा लगे अमेरिका कमाइया लंदन कमाइया आय काकी नहि बाजू ने आनब तऽ दऽ देब कैला देबे तो कैला देबे हम मेरार थुकायल हम नहीं लै छी ओहि दिन से हमरा घर में गेल तऽ चरसा नापि लेब हम बुढ़वा के पटियै नहि हा बुढ़वा हो के कहीं के हम बात बजै वेहे तोहर काकी, आँय? साँय हा निर्लज्जिया बेशर्मी कहीं के हो ना हाँ? दालि तऽ दऽ देब केहन है हम तऽ क्रिया खाइ छी हम मरि जाय जाय के बाद ओकरा घरे से कुछो नहि उठा कऽ अनबै आ देखै छियै हमरा घर में से जे जरूरी पड़तै तऽ कुछो केना ओकरा दै छियै हमरा कोई नहीं सहारा हो ए! गए जाउ अन- कथी चिचिया छै झूठे के कनिको शर्म कर तू आदमी के आदमी बुझै छलियै हैं सबके छली कुत्ता बना जगह समझैत तोहर नजर तऽ कभी तो नीचा में रहबे कर छलुआ हमेशा उड़ी छले ऊपरे ऊपरे ता बेटा के बजा पुतहु के बजा उ लगे तू जराब जाउ ने जाउ ने अहाँ तऽ अपने लाश के लऽ जायब जरबऽ लागे अहाँके तऽ केकरो जरूरी नहि पड़त ये अते धाकर सन के छी जाउ कन्हा पर लाद कऽ जराओ बुढ़वा के कते तक के बुढ़वा हेबे करे रे बौआ रो रे बौआ हमर बेटा मर गेलै हमर पुतहु मर गेलै हमरा कुल में को होय नहीं होय रे बेटा रे समाजे बड़का बेटा होय बौआ रो ई बात आब एहसास होय कि समाज बड़का होय हैं अते दिन से नहि पता छलैया रे कौना के बुढ़वा के उधार कऽ नहीं जाय जाय रे चलू बुढ़वा के कऽ दियौ ने अथी ए काकी देख तोहर गलती तऽ माफी लायक न ई नहीं बुझे कि तोरा बस जाइ छियौ तू बुढ़वा के बस जाइ छियौ आ तोरा तऽ जिंदगी में कहियो नहीं हमसे माफ करबो चलो चलो एकरा मुंह घर पर के जैतै कोई नहीं जाय वाला उठू ना चल चलू या कैला झूठा के कानै छी अरे राजा जी काकी केना भऽ गेलै गे खाना खेलकै सुतलै से सुतले रहि गेल ओ बात सब छोड़ू जे भेलै से भेलै चले कान ल चल फर्की तर्की बनी जा बनी जा नहीं कानू ना बाप रे बड़ी केना करबै ये राजा मेरा केना नमस्कार अहाँ सब वीडियो देखलियै यऽ अहिना नीक नीक वीडियो देखऽके लागी हमरा सबके कनिका कनिका कऽ सपोर्ट करऽ पड़त केना कऽ जाहि चैनलपर जे वीडियो अपने सब देखलियै यऽ तकरा जे हइ से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै कहानी सब लबै छियै नया नया मैसेज सब छोड़ै छियै ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनिआके या अपना बच्चाके सबके देखबै तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली देखियौ हमर परिवार आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियोके शेयर कऽ देबै लाइक कऽ देबै कमेंट कऽ देबै सब्सक्राइब सेहो कऽ देबै देबै। आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब? बस एते कह दियौ, हम सब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।